चौरचन पाबनि के अखन हम सब वीडियो बना रहल छी और वीडियो के सेट पर में अखन छै ढोरबा जी चुनालाल जी गेला हम तैयार होय लेल। इम्हर फोफी जी देख लियो फूट भरि रहल छथिन। पूरी देख लियो, पूरी छना रहल हन चौरचन के। देख लियो चौरचन के पूरी जे छै से तैयार भेले हन। और खीर देख लियो, पूरी पहले देख, पूरी देख लियो, पूरी कोन छै ई जे छै से मतलब अथी के फूट दऽ के, दालि के फूट दऽ के बनायल जा रहल। दालि देखियो कनि चाची, दालि देखियो, मूंग के दालि देख लियो। दालि जे छै से दऽ कऽ और एकरा फूट तैयार कऽ कऽ और पूरी अखन तैयार भऽ रहल छै। साथ में चौरचन पाबनि के देख लियो सामान सब से उपलब्ध भेलै हन। ई सब सामान लऽ कऽ अखन हाथ उठेथिन। चौरचन पाबनि के बहुत ही बढ़िया वीडियो बनऽ वाला यऽ। एहिमे देखियौ कोन कोन सामान छै देख लियो। एहिमे खीरा छै, ई सेब छै, घिउरा झुमनी सब छै, नारियल फल छै, ओहिके बाद मकई के बाइल छै और कथी दिन के अर्धक पात, कथी कहलियै यौ, अर्धक पात छै। और ई सब डाला लऽ कऽ जे छै से ई हाथ उठेता। चौरचन पाबनि के बहुत बढ़िया वीडियो बनऽ वाला यऽ। साथ में मटकूरी में दही सेहो पौरल यऽ, केरा के घौर सेहो छै, बैगन सेहो छै। जेना छठि होइ छै, छठे सन के पाबनि, मतलब छठे के छठि बड़का पाबनि, इहो बड़के पाबनि भेलै, छठे जकाँ इहो पाबनि मनायल जाइ छै। और टोकना में देखियौ खीर बनायल गेलै हन। ओरिजिनल सारा चीज वीडियो में तैयारी कयल जा रहल छै। खीर देखाओ, टोकना में देखियौ, इम्हर देख लियौ पूरा जे छै से ओरिजिनल दूध के, ओरिजिनल दूध के एकदम तस्मई बनले हन। और ई तस्मई पूरी खीर और ई सारा सामान सब सेटअप लगते। और ढोरबा घर में चौरचन पाबनि, चुनालाल के घर में चौरचन पाबनि, एहि तरह के वीडियो अपना A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express और चुनालाल ब्लॉगिंग चैनल, एहि सब चैनल पर में जे छै से आयत और अपने सब देखब बढ़िया बढ़िया वीडियो। चौरचन पाबनि के सबसे पहिले हार्दिक हार्दिक अहाँ सबके शुभकामना दऽ रहल छी कि अहाँ सब चौरचन पाबनि धूमधाम से मनाउ। ढोरबा जी किया एना सुतल छै? चौरचन पाबनि में एना सुतल रहबै ना, सुतबै कथी ले? दर्शक बंधु देखै छथुन अहाँ सुतल छी। चौरचन पाबनि जे है केकरा कहै छै से अहाँ सब बुझते हेबै। जेना छठि पाबनि होइ छै तऽ उ भेलै सूरज भगवान के पूजा, आ ई जे पूजा भऽ रहल छै चौरचन पाबनि, ई भेलै चंदा मामा के पूजा। तऽ ई भाई बहिन छै, तऽ उ छठि पाबनि छै जे भाई के पाबनि, आ ई छै बहिन के पाबनि। चौठी चान सेहो कहल जाइ छै, चौठी चान, उगियौ चौठी, कोन छलै? अरे उगियौ चौठी चानियौ, उगियौ चौठी चानियौ, अरे आई भोरे सँ धिया पुता के हो, हो, अरे आई भोरे सँ धिया पुता के आ खीर पूरी पर मोनियौ। उगियौ चौठी। देखियौ ई जे छै से खीर पूरी पर एकरा भोरे सँ छै ध्यान। ई बच्चा जे छै से देख लियो, लेकिन एकेटा छै पोस्ट ऑफिस खुलल छै, तनी बंद कऽ लियो, नहीं तऽ लोग देख। अच्छा कोनो बात नहीं। आइ भोरे से जे छै से धिया पुता के मतलब खीर पूरी पर ध्यान होइ छै। और पाबनि त्योहार में अक्सर धिया पुता के ज्यादा उत्सुक रहै छै। कखन तो ओइ तक घुमि के आयत, कखन तो ओइ तक घुमि के आयत, लेकिन आइ तऽ वही ल आइ उएह नगा देख लियौ। पूरी जे छै ने इम्हर देख लियौ, मगर आइ अपने भिड़ल छै। और हमर सबके टीम के चाची जे छै। नमस्कार यौ दर्शक बंधु, केहन छी? आउ खाय खातिर खीर पूरी। गोर लगै छी चाची जे बेलै छी हम। और चाची जे छै से प्रोडक्शन के जे छै से खाना डिपार्टमेंट के छथिन। देख लियौ बेल रहलियै हन, पबनी भऽ जेतै तऽ सब खाइ जेतै, खाइ लए चलि आयब सब कोइ। और फोफी के देख लियौ जे छै से ओतऽ फूटि जे छै। नमस्कार दर्शक बंधु, हम लोहिया बना रहल छी पूरी के और चाची बेल रहल लोहिया है, हेल्प कर दू। पूरी के मतलब फूट बना रहल छै। फूट केना बनबै छै देखा दियौ, देखा दियौ केना केना बनबै। एना के पहिले एहिमे फूट केना भरै छै देखियौ, केना भरै छै। एना के हाथ में लै छै और एना पर एहि पर धऽ दै छै आ फेर एना के बंद कर दै छै, भरा गेलै। और चुनालाल देखियौ तैयार भऽ कऽ आबि गेला हन। अरे नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। आइ देखियौ चौरचन पबनी के वीडियो बनि रहल है कन, देखियौ की सब पकवान में बनि रहल है कन, सबटा देखैत रहियौ अहाँ सब आ खूब आनंद आयत ई वीडियो जे देखबै अहाँ सब। वीडियो बहुत ही बढ़िया बढ़िया वीडियो हम सब बना रहल छी। हर पाबनि में हम सब जे छै से वीडियो बनाबिते रहै छी। तेनाहिते चौरचन के भी बढ़िया वीडियो हम सब बना रहल छी, अपने सबके जरूर पसंद आयत, बहुत नीक लागत। और देख लियौ हिनकर केहन मुंह लागि रहल यऽ केस कटेला के बाद। ई बुझा रहल छै हवेली पे आ जाना वाला डायलॉग इएह में कहै छै। मामा ठाकुर हवेली पे आ जाना, कनी वो वाला डायलॉग, वो वाला स्टाइल दियो कनी पूरा। वो मामा ठाकुर वाला कौन डायलॉग छै? हवेली हां, हवेली पे आ जाना। अरे वाह, क्या है हवेली पे? अरे बोला ना हवेली पे आ जाना। अरे क्या है हवेली पे? अरे एक बार बोला ना हवेली पे आ जाना। मैं थूकता हूं तेरी हवेली। हवा हवा देखियो डायलॉग बाजि रहल छै। फेर से दुनू आदमी के मिला के लियो, मिला के लियो दुनू के। देखियो कते सुंदर ये हवेली वाला डायलॉग कहता। लियो तो हवेली पे आ जाना। क्या है हवेली पे? अरे बोला ना एक बार, हवेली पे आ जाना। क्या करेगा हवेली पे? अरे डिग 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 डिग, हवेली पे आ जाना। मैं थूकता हूँ तेरी हवेली पे। मैं थूकता हूँ तेरी सूरत पे। वाह ओतऽ छलै मामा ठाकुर आ ई छै भांजा ठाकुर। मामा ठाकुर के डुप्लीकेट भेलै भांजा ठाकुर। और भांजा ठाकुर देखलियै हवेली पर में की कहते। तऽ अखन जे छै से हमर सबके जे वीडियो जे अखन तैयार भऽ रहल यऽ ओ चौरचन के। और चौरचन में अखन हमसब दूधो वाला वीडियो बनेलहुँ हन कि चौरचन पाबनि में दूध के कतेक किल्लत होइ छै और दूध मिलबे नहि करैत रहै छै। और दूध वाला जे छै से अखन हमसब वीडियो तैयार केलहुँ। ओहिके बाद फेर अगला वीडियो दूध वाला कोन वीडियो रहै, ओहिमे कोन गीत रहै अहाँके यौ? बड़ा सुंदर हिनकर गीत छलै हन। कोना छलै हन गीत एगो गेबै? चौरचन पबनी आबि गेलै गे छै कमाए के दिनवा। चौरचन पबनी आबि गेलै गे छै कमाए के दिनवा। दूधबा में पानी फेटी फेटी बेचबै खरीदबै जमीनवा। दूधबा में पानी पानी फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा। अरे चौरचन पबनी आबि गेलै गे। देखो ई छलै हन अखुनका जे गीत सुनेला हन ओहिमे दूध वाला छलखिन हन। और दूध वाला जे छै से पानि फेट फेट कऽ बेचै छै और कनिया हुनका मना करै छै, यौ एक नंबर कमाई से पेट नहीं भरैया जे 2 नंबर कमाई करै छियै, कथी लए अहाँ चौरचन पाबनि में दूध में पानि फेट फेट कऽ बेचै छियै? तब जाके घर वाला कहै छै घरवाली के, अरे चौरचन पाबनि आबि गेलै गे छै कमाए के दिनवा। चौरचन पाबनि आबि गेलै गे छै कमाए के दिनवा। पानि पानि अरे दूधवा में पानि फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा। दूधवा में पानि फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा। चौरचन पबनी आबि गेलै गे छै कमाए के दिनवा। चौरचन पबनी आबि गेलै गे छै कमाए के दिनवा। दूधवा में पानि फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा। दूधवा में पानि फेटी फेटी बेचबै गे खरीदबै जमीनवा। दूध में पानि फेट फेट कऽ बेचै छथिन ई ढोरबा दूध वाला और ओकरा से जमीन खरीदै छथिन। और ओ पानि फेटा दूध के कमाई बाद में की होइ छै से ओ कहै नहि छै। वो कहावत में छै कि चोरी का धन मोरी में जाता है और पाप का धन प्रायश्चित में जाता है। ओ बेचारा के सब पाइ चलि जाइ छनि ओ पापे में। और बहुत सुंदर कहानी छै, प्रायश्चिते में चलि जाइ छनि। और वो कहानी के जब पूरा देखबै तब जाके मजा आयत। अखन दोसर कहानी हमसब जे बना रहल छी कि चौरचन पाबनि में प्रेग्नेंट रहै छथिन हिनकर कनिया। कनिया मतलब कनिया मतलब भैया भैया फोफी जी, फोफी जी भेला। देख लियो बच्चा, देख लियो आप बच्चा देखा दियो कोना बच्चा छै छै पेट में छै त ओ नहीं देखै तब नहीं देखै अखन पेट पेट में छै बात काहे सब देखा दिए। हटा दियो हटा दियो। अहाँ के किया ददार फटे आयो? और ददार नहीं फटैया कहै छै अहाँ के ददार कथी लए फटैया? छाती नहीं पीटू। और दोसर अखन हम सब जे प्रेग्नेंट वाला बना रहल छी ओहिमे ई घर वाला के रोल में छथिन और अखन माथा पीटैत रहै छथिन कि चौरचन पाबनि के दिन है, कनिया के गोद भारी है आ कोना हमर चौरचन पाबनि हैत, केना पूरी बनतै, केना की अथी खीर बनतै, केना की हेतै। और माथा पीट कऽ चूल्हा लग में बैस कऽ आ गबैत रहै छथिन। कोन छलै गाना अखुनका वाला जे अहाँ गबै छलियै? कोन छलै हन अखुनका वाला? हाँ कनि गइयो गयो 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 केना छलै हन गयो कनि अखन केना छलै हन? दियो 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 दियो। आहा मसवइयो नहीं चूना लाल अहाँ खाइयो नहीं। हाँ कह दियो मसवइयो नहीं मसवइयो नहीं। चौरचन पबनी कोना हेतै, चौरचन पबनी आबि गेलै नारी के घरवा। घरी कथी घरी पबनी के दिन आइ छै दिनवा आइए ने भरल है कथी कथी चौरचन चौरचन कथी छलै हन बहुत धुन दोसर छलै, धुन दोसर छलै हन। अखन कंपोज क क हमसब गीत बना रहल छी, मतलब अलग अलग धुन अलग अलग अथी में। और अखन हमसब कंपोज केने छलहुँ हन और वो गीत अखन दिमाग धीरे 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 याद आबि जेतै, धीरे धीरे याद एतै। ओ अखन गीत गाबला के ना भरि दिन में कतेक गीत मतलब कहानी बनै छै और ओहिमे कतेक गीत बनै छै, धुन बिसरि जाइत रहै छै। फेर अखन आब बनतै ओ दूध वाला धुन पकड़ा गेलै से उएह पर अखन छी। आब अखन जे छै से अगला वीडियो के हमसब तैयारी में छी और वीडियो रहते धमाका। चौरचन पाबनि के शुभकामना देलिए हाँ सब दर्शक बंधु को, अकेले अकेले कनि शुभकामना जे छै से। दर्शक बंधु एगो बात तब कहना बिसरे गेल छलू, चौरचन पाबनि के अहाँ सबके पूरा टीम के तरफ से ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हम ढोरबाजी आ हमर पूरा टीम है कन आइ देख लियौ चौरचन पाबनि के बढ़िया बढ़िया एक पर एक वीडियो बनत, अहाँके बीच पहुँचायब आ देख देख के आनंद ले जायब। आ कोनो टूटी फूटी रहतै से अहाँ सब क्षमा कऽ देब हमरा। हाँ सब्सक्राइबर बाबू अहूँ सबके अपना तरफ से चौरचन पाबनि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी कि अपने सब नीक जकाँ पाबनि के जे है पूजन करू चौठी चांद के आ नीक जकाँ चौरचन पाबनि मनाउ। दियो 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 फोफी जी ना ढेर सारा शुभकामना दऽ दियौ। अहूँ सबके चौरचन पाबनि के ढेर सारा शुभकामना, बहुत नीक जकाँ चौरचन पाबनि मनाउ। और कथी कहै हाँ वो तो खाओ खाओ पूरी पूरी खीर खाओ। और पाबनि केला के बाद रात में सेहो खेबै अहाँ सब, तऽ केना केना की सब बनल की सब खेली सेहो बतायब। चाची चाची के छी दर्शक बंधु कि जे चौरचन पबनी के शुभकामना, जे पूरी पकबै छी आ अथी चौठी चांद से आशीर्वाद दिअ। वाह नमस्कार दर्शक बंधु, हम मंगरुआ अहाँ सबके शुभकामना दै छी चौरचन पाबनि के। वाह और हमहूँ सब तैयारी कर रहल छी चौरचन पाबनि के। देखलिए कि सब गोटे लागल छथिन चौरचन पाबनि में, यानी चौठी चन के हाथ उठबो में छथिन और पूरा टीम आइ हम सब जे छै से जुड़ल छी कि नीक नीक चौरचन के वीडियो बनाओ, चौठी चन के बनाओ और अपने लोग इनके बीच दियो और अपने लोग घर बैस कर वीडियो के आनंद उठाओ। एना हम सब समय निकालि निकालि कऽ जे भी वीडियो बनायब ओकर मेकिंग बनबैत रहब, ब्लॉगिंग बनबैत रहब और अपने सब बस ओ ब्लॉग के आगे से आगे बढ़ियो। वीडियो नीक लागत तऽ लाइक शेयर जरूर करब, चैनल के सब्सक्राइब करब। और हाँ एक बात और, हाँ जतेक वीडियो बना रहल छी देखनाइ नहि बिसरब। और ई सब चौरचन के वीडियो सब बुझियो तऽ आब 2 दिन बचि गेलै हन और बस आब रिलीजिंग शुरू हेतै और बस अहाँ सब जे छै से वीडियो के आगा बढ़बैत रहियो, अपन मिथिला मैथिली के आगे बढ़ाओ। और ओनाहितो भी मिथिला राज्य पर में अखन बहुत सारा ई चलि रहल यऽ, मिथिला राज्य के अलग करू, मिथिला राज्य के अलग करू। भगवान भगवती करे जे मिथिला राज्य अलग होय और एतऽ कतेक सारा साधन होय, व्यवसाय होय आ होइए के चाही, आ होइए के चाही जे सब आदमी के काम रोजगार मिले और अपने देश अपने राज्य में रहि कऽ हम सब जे छै कमाबी खटाबी। आ कोन जरूरी छै दिल्ली बम्बई या कलकत्ता। ओनाहितो मिथिला के तऽ ओनाहितो मैथिली भाषा तऽ सूची में नाम हेबे, मैथिली भाषा के 8वीं सूची में नाम भए गेल, नाम भए गेल। तरक्की केला के बाद भोजपुरी के कोनो स्थान नहि छै, कोनो भाषा के अखन तक पहचान नहि छै, लेकिन मैथिली अपना भाषा के तऽ स्थान तऽ देने स्थान में चलि गेलै। एहि सब बड़का और की सौभाग्य के बात भऽ सकैया। तो दर्शक बंधु एनाहिते वीडियो में बनल रहू, अपने सब नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी मिलब। तब तक के लिए जाय के आज्ञा दिया। जय मिथिला, जय मैथिली।